फुलझड़ी, फुलझड़ी। हाँ। बड़ा मेकअप सेकअप कर लेलियै आँय। आब मेकअपो सेकअपो नहि करू। आँय, कतऽ गेल छलियै? हम ओहिना चौक चौराहा पर गेल तऽ कतऽ जाउ। अहाँके काल्हि कथी से था ना है? मार तोड़ के, काल्हि कथी है? गे दैया, गे दैया, ई केहन हमरा मर्दवा कपार में सटा गेलै। आ ये काल्हि बरसाइत पबनी ना है? सुनू ना। हाँ। काल्हि बरसाइत है पबनी। चलि अयलै। हाँ, एको गो सामान नहीं हम जोड़ने छियै। फुलझड़ी के घरवाला एक भरि के मंगलसूत्र बना देलकी है। आब पूरा भऽ गेलै, लेकिन कुछो के कमी है की है की? गेदैया, गेदैया, एगो इहे तऽ हमर शान है। एहि गाँव वाली मौगी सबके आइ पता चलतै कि फुलझड़ी कथी कथी पहन पहन के अबै है। आहा। हो भैया, की कहियो हम तोरा, और जे गति तोरा से गति मोरा। तऽ काल्हि ला तोरा मन हल्का भए गेलो, लेकिन हम केकरा लऽ जाउ काने? मन के बात मन में दबा के रखले छी। तोरो मारे। हाँ। रमोल वाली दीदी कथी करत रही हट भरदम घर में? हट भरदम रही घर में घुसियाल दुनू प्राणी। ये दीदी, दीदी, ये निकलू ना बाहर। ये हम छी फूलझड़ी। कथी कहै छै? आ ना, बैस ना। बैसबे करम की, आ बैसबे करम की दीदी। बड़ धर फरायल छै की बा? बाप रे बा, धरफराय वाला बाते है की दीदी? अहाँ के था नहीं हबा? हाँ गे, जानै छी बिहान बरसाइत पबनी है, तऽ तू कैला एते उताहुल भेल छै? उताहुल नहीं हो ये दीदी, हम तो सब कुछ ओरिया लेलिए, साया, साड़ी, ब्लाउज और कथी कान में के, नाक में के सब बनवा लेलिए। हाँ, आ ऊ तो ऊ दीदी, हम ना एक भर के मंगलसूत्रो बना लेलिए। अब तोर घर वाला आनि दियो, हमर तऽ की कहियो सुनते नहीं रही है। सुनते केला नहीं? अहाँ के तो सुना भी नहीं अब अपना घर वाला के केना रखी ही से। आ ये केना तोहर सब बात मानै हम? माना पड़ते की, सोचे करेजी पर चढ़ जाय छी। कही कथी एगो कहावत ना है, जब सीधी उंगली से घी ना निकले ना तो उंगली टेढ़ करऽ पड़े है। ए तैसे तोहर सब कहल करी ह? तब ओकरा करी पड़ते, ओकरा तो ओकरा बापो के करऽ पड़ते, उ तो उहे है। गे, भाग लऽ के आयल छै गे फुलझड़ी। भाग लऽ के कथी दीदी, भाग बनाबऽ पड़े है, ओनाहिते अहाँ बनाउ ना। अच्छा, देखै छी, हमहूँ कहबै कनिका एगो कान में के बना देते। कान में के, नाक में के सब बनवा लेब। हम तो कहै छी ई पबनी रोज रोज आबे, महीना में 2 बेर आबे ई पबनी, तीज बरसाइत सब आबे। ए मतलब गर गहना बना बना के पहिरी। मन के सौंसे देह लादि लेती गर गहना से। हाँ ना, धीरे धीरे बनवा लेबी आरो। हाँ, तोरा बना देतौ, तू तऽ सब चीज से ओरिया लेने, हमरा तऽ बाकिए है। अभी हमर मर्दाबा तऽ कहै छी आनि देतै। कहलू दीदी, काल्हे खना सब कुछ तैयारी करऽ के है, अही में लेट हब, हमरा में तऽ लेट ना है। हम जाइ छी, चमक धमक सब पेन उन के तैयारी होई। होतै। होते दीदी, अहाँ जल्दी से जल्दी करवा लू, सब गहना जेवर बनवा लू, बुझलिए? हम जाइ छी पबनी के तैयारी करऽ, ठीक है? होतै जो। होते, लू दीदी। हमर घरवाला आनि देती तब न। वास्तव में फुलझड़ी के घरवाला बड मानी है। बाप रे, गहना से तऽ देह छाड़ि देने है। हमरा जे एगो बियाह में देलकै तहिया से एकर मने नहीं होई कुछो आनि दिए। हाँ, बाप रे, गर्मी बढ़ि गेलै की। कामो धंधा जे है से गर्म में दिमाग खराब भऽ जाइ छै। सब दिन अहाँके कोनो न कोनो परेशानिए रहैया। ए, परेशानी के की बात करै छी? समय बेरा खराब भेल जा रहल है। काम धंधा आब लोग कराबऽ नहि चाहै छै, मार्केट में पाइ न है, बुझलियै? एते लोग केना जिए है? आब कथी कही केना जी? आब जकरा जिए के है जी, जकरा भगवान देने है जी। सुनू ना। हाँ। काल्हि बरसाइत है पबनी। चलि अयलै। हाँ, एको गो सामान नहीं हम जोड़ने छियै। फुलझड़ी के घरवाला एक भरि के मंगलसूत्र बना देलकी है। अरे ओकरा है खेत पथार सब किछु है, कमाई है, नौकरी सरकारी करी है, ओकर घर वाला तो ओकरा बना देलकै। अब जकरा जतबे रहै छै ततबे ने अहाँ काज करबै। देखियौ तो सब दिन रहै छै रोल गोल लटकैने। अब एहि साल नहि होइत, आब पौ साल बना देब। सब साल तऽ अहाँके ओतने रहैया, कोन साल अहाँके पाइ कौड़ी रहैया? अरे तऽ पाइ रहतै तब ने बना देबौ। मुँह बने रहै छै एते जाके, जब पबनी आबे बनबाबी। केना नहि मुँह बने रहब? लोक के खून भरि सोना बनबी, हम चारि आना आठ आना से गेली। सब मर्दाबा के वरने रही। मर्दाबा के एखन तक की सोचऽ पड़ै छै, केना के जोड़ऽ पड़ै छै, घर चलाबऽ पड़ै छै, से मर्दाबे जाने है। तोरा सबके की बुझाइ छौ घरमे बैठल बैठल? सब पेरने ओढ़ने रही, हम रहै छी खाली किनुआ लटकैने। हमरा मे की बना दिअ पड़त? बेसी जिद नहि कर, कहि दै छियौ। अहूँ बेसी जिद नहि करू एहि बेरी से कहि दै छी हमरा हम। से नहि लहरा ना तऽ हम ओने आँख तमस लड़ी रही। कथी कथी है? तू हमरा मारबे? कथी तू हमरा मारबे? हाँ। हैं? नहीं नहीं, तू हमरा मारबे? तोरा एते हिम्मत भऽ गेल? कथी ला हैं, देखबी तो। हम लोग से मांगो। देखबी तो। कथी कथी देखबी? कथी देखबी? देखबी तो। कथी? हैं? हैं? कथी तोरा तोरा बुझै छी? मार मार खेबी तो। अरे बाजार खसुआ कथी है? कथी सब दिन कथी है? कथी सब दिन देख, कथी? देख, अब नहीं, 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 कुछ नहीं देखलिए, कुछ नहीं देखलिए। रे बाजार खसुआ तोरा जते मानै छौ ना तते तो सिक्का पर चढ़ि गेल छै, बुझले? अरे ये ना कोनो लाते मुख्य मरल के घर वाला के कौन पब्लिक करे? गाना लेते, जेवर लेते, साड़ी लेते, साया लेते, ये काम धंधा नहीं बढ़िया से होइ छै। एना केला हंसै छै? ओ की कहियो, ओ रमोल वाली नहीं है? हाँ। से अपना घर वाला के ये रे मुँह के लाते जूते खैन देलकै है। कैला रे? ओ बरसाइत नहीं काल्हि, आ ओकर घर वाला ओकरा कान सामान सब कीन के नहीं आनि देलकै, ताहि ला ये रे मुँह के खैन देलकै है। अरे सामान ना देलकै तै ला रे मुँह के खैन? हाँ हाँ। रौ बन, अरे केहन जमाना आ गेलियै रे। हो हो, ओहिसे बढ़िया तऽ हम कुमारे ठीक छी। हम तऽ बियाह शादी नहि करब, एहन दुख के झेलतै? रौ बन, केहन महिला है, घर वाला के कहूँ मारतै। फुलझड़ी, फुलझड़ी। हाँ। बड़ा मेकअप सेकअप कर लेलियै आय। आब मेकअपो सेकअपो नहि करू। आँय, कतऽ गेल छलियै? हम ओहिना चौक चौराहा पर गेल तऽ कतऽ जाब? अहाँके काल्हि कथी से था ना है? मार तोड़ के, काल्हि कथी है? गे दैया, गे दैया, ई केहन हमरा मर्दवा कपार में सटा गेलै। आ ये काल्हि बरसाइत पबनी ना है? ए काल्हि बरसाइत है, हाँ हम सुनलियै। सुनलियै? हाँ, अबैत रहली तऽ हमरा खुदरा सेहो हमरा कहलकै। हाँ तऽ कथी सब आने की से अहाँके था ना हव? एहिमे बात कनि सुनू, साँझमे फल फूल सब आनि देबै, सेब संतोला केरा अनार आ 5 रंग के मिठाई, बुझलियै? 5 रंग के फल सब चाही हमरा साँझ में। ठीक है, आनि देब न। हाँ, आ साड़ियो हम ब्लाउज देने छी दर्जी लगन सियाबे लागी, सेहो आनि के धऽ देबै, बुझलियै? आ उ तऽ उ कनि एनी सुनू, पूरा गांव के मालूम है कि फुलझड़ी एक भर के मंगलसूत्र पहनतै, तऽ ई लाबे के भूलब नहीं। ठीक है, ठीक है, ला देब सब। आने के चाही, सब चीज साझे में आना जाए के चाही। सब ला देब। हाँ, आ हमरा लागी ठंडा फ्रूटी लेके आयब, बादाम जूस लेके आयब, के लागी अभी खबै तब ना काल्हि तंदुरुस्त रहबै, बुझलियै? कमजोरी फील भऽ जात रहै पबनी में। अगर ई सामान सब नहीं आयत तब जानै छियै अहाँ साथे कथी होयत? कथी होतै? रमोल वाली कथी के लिए अपना घर वाला जोरे, मालूम है ना? सब मालूम है हमरा, सब मालूम है। मालूम है? सब कुछ अहाँके भोरे चलत काल्हि। हाँ, उ तऽ उ आब आइ हम भोर में नहैली है तऽ हमरा बाथरूम में कपड़ा धैले जाके प्यार से खींच के सुखा देबे। ठीक है, ठीक है, जाओ अहाँ। ठीक है ना? हाँ, आ जाओ। हाँ, याद राखो। ई बरसात पबनी अबे ही कैला। आइ देखियो कपड़ा खिंचते हमरा से आ काल्हि हमरा पूजा करते। और जो केहन जुग आ गेल हो बाप। आब पूरा भऽ गेलै, लेकिन कुछो के कमी है की है की? गेदैया गेदैया, एगो इहे तऽ हमर शान है। एहि गाँव वाली मौगी सबके आइ पता चलतै कि फुलझड़ी कथी कथी पहन पहन के अबै है। आहा गेदैया गेदैया, हम कोनो धोची से कम छियै? कते सुन्दर लगै छियै, हमरे नजर नहि लागि जाय। आब आब तऽ आरो सुन्दर लगै छी। आइ हमर घरवला हमरा पर फिदा भऽ जेतै। कते लेट भऽ गेलै। गीतिया गीतिया, केना झपा गेलै? जाइ छी रमोल वाली के कहे। रमोल वाली दीदी, कते अबेर भऽ गेलै आ दीदी खाली रही घर में घुसियाल। ये रमोल वाली दीदी, दुर्जो सुनबो नहीं करे। ये रमोल वाली दीदी, रमोल वाली दीदी, जा चल ले। आया आबै छी, आबै छी, रुक, डलिया लऽ कऽ। कते अबेर भऽ गेलै। ये दीदी, आउ ने जल्दी। जे ओरियने छी, चल। चलू। बाप रे बाप, छम्मर छै यहाँ उहे कान में के पेलक हमरा बेटा के थूर थार के। जेना इहे जबान है, हम सब जबाने नहीं रहली। जेना ई छम्मर छै यहाँ क क हम सब जबान नहीं रहली। उ पबनी किया नहीं गेली? हम सब ये एकटा पबनी करे छै, कान में के खाली सोना पहनते, खाली आरो कुछो नहीं पहनते आ बढ़िया बढ़िया 5000 के कपड़ा पहनते। बाप रे बाप, घर के लल बना के धऽ देते। ई पबनी करते तऽ एहन एहन पबनी जे 10 गो चीज लेते घर बिका जते। बाप रे बाप, ओहि छौड़ा के तऽ कथी हम कहिए। आइ ओहि छौड़ा के हम बतेबै, एक बहुए पर जे लागल हब, जे जे कहतै से से करतै। चलू ने, सोनियो वाली दीदी के बजाबऽ के, लेट भऽ गेल गे फुलझड़ी। हाँ, देखै नहि छियै, रौदो चलि आयल। दूर जो, पबनियो के दिन में एते रौदा चलि अबै। और ये से आवाज दऽ दै छी। ये दीदी, या निकलू ने ये। ये दीदी, एते देर केला लगैने छी? जल्दी निकलू ना। जाउ ना। कते लेट लगैने छी दीदी? अबै छी। अहूँ के लेकिन काम में व्यस्त रहै छी नहीं दीदी? तैयारी चलू होवे में ना। टाइम लगी है ना। से तऽ है। केना नहि बनायल हमर काम? एक तऽ एते रौदा है। रौदे उहे तऽ कहै छी, पबनिये तिहार में एते रौदा रहै कि आन दिन कहाँ रहै? आ ये दीदी, देखी तऽ ई निमन है। बड़ निमन। हाँ। हवे बनैलियै ये? तो बनैलियै नहि, घर वाला के कहली एक भरि के बनवा देने है। ए। आ ये दीदी, अहाँ कहने चलिए कि हम कान में के बनबै, बनबैली हँ? हाँ, या ई आनि देलकै, इहे है। बड़ निमन हवे कानून हाँ। के। कते कहलियै, तोरे फार्मूला अपनैलियै तऽ आनि कऽ देलकै ये। हाँ। हाँ, नहि तऽ बड़ आनि दिअ वाला देखै छी कुछो है हमरा? नहीं, पुछलिए खाली काने में के बनबैलियै। हाँ, उहे बना दे। आ ये दीदी, अहूँ के आनि देलक कि नहीं? हमरा सब कथु आगे साल के है, पौरके किनैलियै। ए, से बात है ना। हमरा घर पर हेबे नहि करै तऽ कथी कीन के आनि देतै? हाँ।